गे तोरा बाप के जान छियै आँय बहराइते बहराइते देखै छियै हमरा तऽ पूरा जे डाँड़ पिठी एक भऽ गेल आ तब जे केस झाड़ि झाड़ि के बड़ केस रानी छै सौंसे केस खसा दै छी लाशरम तऽ हेबे ने करै हमी ने केस झाड़ै छी हमरा से ज्यादा तऽ 10 बार यही कह की लगबै छी कथी भेला आँय कथी अरे भाई रे कनिका घर बाहर दही ले तोहर नौकर छिया नौकर नौकर नहि तऽ हमरे हाँ। नौकर बनि रे जा नौकरो से बदतर छै हम ही छियै जे खाय लए दै छियै नहि तऽ सधा के मारि दितियौ हँ तऽ ओकरा कहा ने बाहर अइला ओकरा बैठौने छ हम अबै छी तभी कहै छ बाहर रे ओकरा माथा दुखाय है आ हम अबिते माता तोरा घर में नौटंकी चालू भऽ जाइ है भक नौटंकी करै छै तोरा कथी वाला देवी होला के छ आ अखन तऽ बढ़नी लगा झाँटा लगो से बुझले हमरा काम करिते करिते भैया जो छोड़ ने दे तू दुआरे खेल छोड़ दै छियै अले बैठ न तऽ तोही भाय छै बैठ न आ तो कथी करै छै नहि गेलो के जेबे या तस भगले कि नहि भगले जाइ छियै मार बढ़नी से अखन ते हम हाँ साढ़ू ए, कहू ना एली नमस्कार हाँ, खुश रहू खुश रहू खुश रहू के गोर ठीक छै के केहन छै के आना गला मिल ए हम अहाँ हाथ मिलाब के कथी गोर लगे ये छी यहाँ केहन छै साढ़ू छी गला तऽ- मिले है हाँ, साढ़ू छी तऽ हाँ, ये ठीक छियै ठीक छियनि दीदी दूध ना हो दूध ना हो कथी हो दूध ना हो दूध दूध आना आना कथी हो। कहै छै? दूध से नहाओ कही ना दूधो नहाओ केकरा कहै छी ओकरा अरे जकरा कह के चाही तकरा कहबे नहीं करै छी ओकरा- दूधो नहा के की करतै भाई ओकरा दूध ना हो ओकरा पुतो भलो फल गे, गे, अहाँके केहन एकटा छै? सिखैली पुतो भलो हे दीदी के फलो नहि फूलो फल फल सारू हाँ। अपना सब असली देहाती आदमी छियै मिथिला के बात सुनै छियै ई सहरिया सब की जान गेलै ओहो कहते कखनो रूम बाहर कलू हम टॉयलेट ने जाइ छी हम किचन ने छी आगे देखा भनसा घर के किचन कोन तऽ ठीके है कोनो बात नहीं जकर जे लबज है से अपन पढ़ले छी ओकरा कोनो पढ़ल लिखल आदमी हाँ। सब ठीक है बैठो ना बैठो ना गजा गए गए बैठल छै नहीं ना बैस। बैठ बैठ लो पिरिया लो गया माँ गया माँ गया बहुते दिन पहले आ गया लोटा कहाँ गेल जना पानि लागे ना जोना के तू करा गदाइया जो बैठ गा बतियो गा कर कुटुम के सेवा करा जानबे तब ना आइयै केना छी बड़ बढ़िया अपन कहू ने हम बड़े ठीक छी ठीक छी हाँ निमन जी का रहै छी कि हाँ साढ़ू निमन जी का रखैया कथी कहू राखै निमन जकाँ आयो कत संटिठी भेल जाइ छै तू खाय खाय पिए पिए नहि नहि दे छियै खाइ छी खाइ छी दूध तोड़ी के हम बुझाइए हिनकर कांइते एहने तो हाँ आ देखियौ ने ई पातर है तऽ ओकर घर वाला मोटायल अहाँ हम मोटायल छी तऽ अहाँ पातर की कहै छी की कहै छी भगवान खुरपी जोकर बेटे नहि लगबै छै अहिना भऽ जाइ दीदी हाँ। आ एगो बात कहू बियाह में जे भेटली हाँ। तखनी से तऽ हमरा बड़े मन लागल घर परिवार से भेटो ने बढ़िया से कऽ सकली तऽ यहाँ के हम फोन कयने छली ने तऽ आबे ला फोने पर बात ना अपना घर के लोग से बहिन है कुछो ने खाइ है दीदी अगर यहाँ जे दै छियै तऽ कहै बला हम चाउमीन खायब तऽ हम कथी मोमो खायब आ कहू आब गाँव घरमे हम कतऽसँ चाउमीन मोमो पहिने के लाउ? लागल आदत की कहू हैं? कथी कहू बच्चा है ओना है बच्चा है या कांइते तेहने है कुछ नहीं खाइ है पिए है बुझली हे तऽ है गे ठीक है गे कथी सटिया के बतिया छै निकाल है कथी भेलै ओइ जा ओइ जा कोन आदमी है कोन ढंग के साढ़ू ओ छियै साढ़ू। हाँ? कोन ढंग के साढ़ू छी हम अपना कहू तऽ? साइड से नहीं बतियाओ तऽ साढ़ से लोक एना के बतियाइ है दूर ये कोन आदमी है ई कते शंकालु है से कहू ओ तो छोट शंका छोट के- ओहने है तऽ छै गे तू फेर बीच में कैला चलि बीच में चलि एलही एतै एते दिन भेट घाट भेला ई हमर साइड साढ़ू है ए मर्दा मर्दी बात होइ है तऽ कात में बहिन से बतियो ना ए, काटे ओकरा भैया तऽ हमरा भरि सब कुमार बतियेबे करने छै तऽ झूठे फूसे के- कुमार बतिये नहि छै कथी बियाह होलो जाके नहि छियै बे कुमार में लोक नचै है तऽ बियाहो में यो नचै हम है बाहर से लिए एते दिन पर कम से कम अपना साइड के हाल खबर देखी तऽ देखी तऽ देखी तऽ हे निर्लज देख तऽ केना हम गारि अखन हम गारि से अथी कऽ देब ये से बुझ मजाक करे किया मजाक करे है तऽ हमर कौन घर के भेलै हमर घर वाली तो अहाँ भेलै के तऽ बजते बजते रहे व्याकुल रहै छी अहाँ। जाइ छी ये अहाँ बैग उतारू बैग उतारू तऽ देखियौ कते बैग उतारू कैला भारी बोकबे जा ना घर में जता ले पिचा ले ए, जता बढ़िया से पिचा डाँड़ पीठ ढीला होत ससरवा ले भगवान रे, जाता केहन भऽ हे गेलै बा ए भगवान जाता कते पिचवा तऽ हमर शंका घर वाली करे। छै हाँ, हम छी हैं? यौ ओना नहि खिसियाउ ना कते खिसियाइ छी, साली आ अथी जीजा मिलल है आई ओए। सब वीडियो पर तऽ मिलो यहाँ घर वाली छै तऽ अहाँ सेट कऽ बैठू ना गे तू ऐसा ना ऐसा ए, रुकू ना कनिका। हे भगवान। तेरी के नहि देखबै। अहाँ तऽ कोनो कर्मक नहि बुझाइ छियै कोन साल अहाँ सब कर्मक छी। सब कर्मक छी। सब कर्मक घर छियै नहि आये, केना एकरा जोरे गुजारा होइया कथी कहू हमरा तऽ लगै है केना के हमर नसीब में ई कोरी फुट्टा लिखा गेलै गेलैया। आ दादा ओ दादा ये हौ। लेकिन एकटा काम है अहाँके सुख बड होइत है तिला के घर अंगना भाड़ा बर्तन सब इहे करै सारू हाँ कथी फुसुर फुसुर बतियाइ छै सुना कऽ कहियो ने एते 10 दिन गोरा के बाबू एते दिन पर भेंट घाट भेल तऽ ताहि दुआरे एना बतियाइ छी तऽ एते बतियेबो दिन नहि पर तऽ करू। जोर से बता हमरो तऽ बहुते दिन पर भेंट भेल हाँ, या सब- बियाह नहि भेंट भेली तऽ या से नहि ने की भेलै कहै छी केना एकरा जोरे हैं? गुजर जाइए से कहू। रहि जाइ दाढ़ी मोछल का पैग गेल हब केना छी है बात नहि बुझै छियै ओहिना ओना कर अथी केना एकरा जोरे रहै छी आर समाचार सब छै रहि तते जाइ। लेट गेली अहाँ या दीदी की तते लेट गेली देखी ना देखी खाइ नहि छियै कथी करै छै देखो ना हम सेम टाइम देने छी सेम टाइम देने छै आइ के राख दे राख दे घर में गदैया गई ये यहाँ के घर वाला केहन है दीदी दोसर महिला संगे बात केना करे है कथी बोले ओकर सार है सार है तो देख दे कगा माय गॉड है तू तो भगत ने भाग जाएगा जो है गदैया कैला मारी छियै बहिन के मार है बहन के मारे छै बहन के कुकुर चाल है एक दिन ला आले या सारू तो सारू लगो सेट कहिए ना कका बतिया है है देखी तो ओना नहि बतियातै तो वो ना बतियतै सारी जीजा के प्यार है माँ आ, गे हमरा कोनो सारी या! जीजा ने हम गांव में देखे जा ओते शंका नहि करू से बात बुझलियै कथी हँ ई हमरा बेटी उमर के अरे है, से छोड़ि नहि बुझलियै। ए बेटी उमर के बेटा उमर के उ ई रिलेशन मुँह त ढंका सारी के- लगलै मुँह ढंका के ओहने गे तो देख तू मजाक करै छी गे है एम्हर आउ तऽ कोन आदमी छी अहाँ हां कह ना कथी कहला हमर सारू आयल हाँ प्रणाम निकर निकर गोर लगा ना बाबू लागि लेलियै खाय पी ले देली के खाली बैठा के कपास्टिंग न मारे जाए हौ की गप्पा सिंह मारू एक टा बात कहू बाबू की ई हमर साइड है अच्छा एगो चुप न चुप न बाबू अरे बाप रे साल बार देखो। हम बाइक देखो ना ई ई हमर साइड है हां साइड तऽ है अच्छा। सबसे छोट साइड है हाँ। हम सब तऽ सबसे बड़का छियै तऽ ई तऽ हमरा बेटिए उमर के भेलै ने भेलै कर आ बेटी। ताहि पर ई शंका करै छै ई कोन आदमी अरे है छोटा हम शंका ने करै छियौ ई हमर हाँ। सारू आलै या त बैठ ओहि कऽ आ रिलेशन कहै है केना सार के। कहे एना के पकड़ि कऽ अहाँ केना छी अरे गे my गे my. बाप बेटी के हाथ नहीं पकड़े कोन शंका है कोन शंका वालू आदमी है पूछ हैं? लगली है दिमाग में की घुसल हो रे सरवा छोटा या के आओ, ओ एकरा हम की कोरा के खेलै ने ये कर कुटुम्ब आबै है तऽ लोक के सेवा सत्कार होइया हमर कर कुटुम्ब भेलै तऽ जूता लात चाहिए करैया, तऽ हमरा। जूता ला के। गर्मी हो तोरा देर बदला के ने वह दुआरे अरे नहीं ना, तो हमरा मन नहीं होई तो हाँ, उ केला, उ केला। छोड़ छोड़ दियौ ना, छोड़ दियौ ना एक बाती झगड़ा भेलै तऽ करे बाप चढ़ि कऽ मुँह के थूरि देने रहै के? अपने बुढ़वा ई थूर देने रहे हाँ। थूरल सन के नहीं बुझाइया ई मुँह ढंका के कमर करम ए बुझा गेल गए गे केहन छै मन सर्दी अरे जमाइए। कहै छौ नहीं करना झगड़ा साल हम फेर कहै छौ ने कहाँ करै छी, नहि करै छी। चलू चल चल भाग। नहीं नहीं छोड़ रही रहो रहो नहीं हमरा हमरा हे ए, घड़ी घड़ी वो झगड़ा करे ये ना जे शंका कर ए सामने रहल छै जे जे भेले भेले आब एहने छै ओकरा बुद्धि नहि छै कथी पैसा रहो, समझा? खाना खाना बस बराबर पहुना खाना जरूरी तो चलू हे रहि जा हां रह जाओ रहि जा अब बीच बीच में अहाँ झगड़ा करब अरे नहीं करतै अरे साँझ पड़ि गेलै साँझ पड़ि आब गेलै, साँझ की बात? खाबै पीबै भोरे भोरे विदा कऽ देब भऽ गेलै हम भोरे आब नहि हँसी जायब। मजाक नहि करू नहीं हमरा यौ, पसी भोरे भोरे हम नहीं जाब रहि जाउ ना नहीं है अब है नहीं आ रहब। खैबे करब तऽ चलू होटल में खुआ देब। हां नहीं, होटल में- होटल के खाए ला होटल में घर जाब, के खाए बना हम। के खिएबै। ए, अहाँ निमन जी का रहो हाँ, हम जाइ छी ओ निमन जकाँ है ओकरा नहि सिखाबऽ पड़त ओ सिखले है ओ निमन जकाँ देखा लिए देखा लिए हे देखा लिए हंसियो मजाक में तू सीरियस कर दै छै एना ये हेतै तैसे करने तैसे करने ए, कहुना और सुनू अहाँ निमन जी का रहो हम जाइ छी हम ना होतै? देख देख ना, हम देख नहीं रहब। मुन्ने हमरा जाइ छै, चलू या चलू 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 भैया नहीं भैया गे दीदी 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 गे साल गे my भाई गे के मारि देब साल भाई गेलौ नहीं गे my गे हंसी मजाक करे के एगो तरीका है छै लिमिट होइ छै गे, गे, एला आदमी के तू भगा देलही कपर मंडल तोरा दरवाजा में तो कोई थुकला बाबूजी मारे दू नहीं हंस सार के एकरा त गे my गे my गे गे तोरा त आदमी हम गे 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 हर मेला मेहमान के तू भगेला नहीं। तोरा दरवाजा में के तू गे गे my गे गे my गे सरवा कहि के बाबा ले मार मर जा सच्चा कही के। गैये के गो बतियाला, आई मौगी हमारा तुरला काऊ।